केना केना के हम घर से निकलली है से हम भी जानै छी। देखै छी कोई है तऽ नहि, कोनो कतौ कोई नहीं है। ई मनसा भोर से घर से नहीं निकले छलक हँ, घर से नहीं निकले छलक हँ। हम मिले खातिर झूना लाल से बेचैन छली, बेचैन छली। हाँ, देखै छी कतौ कोई है तऽ नहीं, कोई कतौ नहीं है। आय दुनू आदमी मिलबै, कते मजा एतै, कते मजा एतै। बाप लाग हमर बाबू नहि कटने तऽ बुझि जा जा रहल छी। एगो के भाई लोभर के टाइम देने छलहुँ मकई खेत में, जा रहल छी ओकरे भाई के आयल हैत कि नहि आयल से नहि। की आबि गेलियै? ए अहाँके तऽ भाई हम खोजैत खोजैत पूरा मकई भाई के ढूंढि देलहुँ अहाँ से। हाँ, की हमरा बड तामस चढ़ै है। कथी तामस चढ़ै? अहाँ के जे कहली कि 9 बजे तक एतऽ रहबै, हाँ। अहूँ कहलियै कि 9 बजे तक हम एतऽ रहबै, तऽ किएक नहि एलियै? तऽ एलहुँ ने, कते टाइम होइ छै अखन? अहाँ के मालूम होय के चाही ना। हाँ। हमर घर वाला आगे पीछे हमरा करैत रहै है। तऽ हमरो करै छै हमर बाबू आगे पीछे। हाँ? तऽ हम बहाना आबि कऽ कहलियै जा रहल छी मकई खेत में देखै लए। तऽ एते बात किया बढ़ाबै छै? चलू ने मकई खेत। चलू ने, आउ ने। चलू। खेबै मकई? मकई तऽ नहि खाय। हाँ, तऽ कथी? बैठू ने। जे चीज खाय खातिर एलै से चीज ने खिलेबै। कथी मकई खेबै? खेबै। जे खेबै से खिया देब अहाँके, कोनो चीजके हम कमी नहि करब। बैठू। कहली हाँ, कहू। कि लोग प्यार में कथी कथी खिलाबै है? प्यार में तऽ होइ छै बहुत चीज, केला होइ छै, सेब होइ छै, मिठाई होइ छै, से सब होइ छै, हर चीज होइ छै। अहाँ जे कहबै से हम खेबै। दूर जाओ, अभी तक अहाँ के समझ नहीं एलक है कि प्यार में केला और हाँ, तऽ सेब बजियौ और ने तऽ। मिठाई तें ने हम होइ कहै है। छी अहें से सीखै लए, अखन तऽ हम बच्चे छी। गेदाय गेदाय। तऽ बच्चा नहि छियै? मोछ छिलाबै छै बच्चा भऽ जाइ है बच्चा। बच्चे नहि छै तऽ की छै? मोछ कहाँ छिलेने छी? मोछ नहि छिलेने छै तऽ कथी छिलेने छियै? अहूँ तऽ छिलेने छियै। अहाँके बड सुन्दर लागि जाइ। दूर मोन जाओ। होइए कि हरदम छुएत रही। खाली एली टाइम खाली 3 सुन्दर महीना सुन्दर। से अहाँ मिलै छलियै तऽ प्रथम बेर एते बेर आना मिलै, कहियो ने हमरा मिलल ये आना। खाली फोन पर बच्चा लै छलै, हँ आबै छी, ई करै कहली छी। की ई जते मकई है, हाँ, सबटा तोड़ तोड़ के, तोड़ तोड़ के राखू ने नीचा में। नीचा में? ई अहाँ मोन होइए कि चिपक के रहबै नीचा। गिद्दा गिद्दा, हटू ना, नहीं आगे कोई देख लेते तऽ की? के देखते? एखन मकई खेत में कोई नहीं देखै छै। चलू ने और भीतर में। और भीतर में चलबै? हाँ, चलू, सब नहीं देखते। जान मालैया गे अम्बी हल्के चबगे, ओ जान मालैया गे अब्बी हल्की छबगे, आ पोखल में डूब मैल जाना कि छौली कमल की छबगे, पोखल में डूब मैल जाना कि छौली कमल की छबगे। जाइ छियै, हमर बाबू बकरी लऽ के गेलै कन खेती पर, आ बकरी हम चलिएबै खेतिए में। ओए ओए, मजा आबि जेतै। झुमका झुलनिया लई है, लई है कार धनिया ओई नगिनिया के ना, दिलबा दी है ये राजा सौतीनिया के ना, दिलबा दी है ये राजा सौतीनिया के ना। कहली कि हाँ। अहाँ से जहिया से प्यार कैली है, हाँ, तहिया से हमरा रात के नींद नहीं होई है। मोन लगे ने हमरा साथे? बड्ड मन लगैया, तें तऽ अहाँ के मिले हमरा खातिर अपने नहि एतऽ तक होइए। आबि गेली है। भरि राति अहीं जे तऽ हमहूँ बौआइत रहै छियै, कखन हम अहाँ लग आउ। अहाँ हमरा से बड्ड प्यार करै छियै? हूँ, खूब। ई तऽ मौगी ऊ है कंधोलमा के बहू लो पाई, ओ छोला के लो पाई। कहली की हाँ। ऊ तऽ हमरा देखै है, ओकरा जेना बुझाय बज्जर खै जाइ, बज्जर खै जाइ है। तोरी पहिनी। एनी टाइम खाली ई हमरा छाल से झूना लाल है एनी कौन? टाइम हमरा से अरकस खोलैत आ रहै। वो अपना मकई वाला खेती में एक लाख एनी टाइम हम ओकरा बजा से के परेशान परेशान रहै छी। कहली की हाँ, कहू ने। हमरा से अहाँ बियाह करबै? हूँ, ये कोन विवाह? ठीक है। हाँ, ठीक है। तऽ हाँ। चुपे चापे ओ मंदिर नहीं है? हाँ। तब अपना दुनू गोरा बियाह कऽ लेब आ राता राती निकलि जायब। हमरा नहि यऽ कोनो चीज के कमी, बहुते चीज यऽ, पाइ तब ने कमी तऽ तऽ अहीं बहुते से यऽ। प्यार करै हाँ। छी अहीं से, आर अहाँ के सिवा हम बुझी ककरो बहिनी। लग नहि जाइ छी। ई मौगी तऽ फलौद निकलले फलौद, ओ झूना लाल के छाला के पतिया के आ कोई बियाह कऽ लेले। हाँ, बुझा अहाँ से एकरा प्यार मर्दबा के जहिया से बतबे पड़तै। करियै। एकरा मलदबा के बतबै पड़तै। जाइ छी एकरा मलदबा के कहि देबै। बाप रे बाप, एकर बहू जे भागि जेतै छाल के, ओकर मलदबा कतौ भऽ के नहि रहतै। मलदबा के चैरने हो करी किया आय? दोसर के बकरी कै गो बच्चा देलकै हनका आय? एके बेर में जे तीन तीन गो चारि चारि गो बच्चा दऽ दै का। आ तोरा जे है की भऽ गेलौ से नहि जाय। ए हम टोब लगेन छी जे कहिया खस्सी बिएतै जे ओकरा जे है बेच कऽ आ तकर बाद जे कोनो धंधा खोलब। आ से धोथिया करी कि बकरी के जे कुछ होबे नहीं करे ही का। खाली दिन राति जे हमरा खुटैस के चरबै छी सएह, लेकिन सुख जे होइए नहि रहल हन। एते जे हम मेहनत जे भैंसी में करती तऽ भैंसी जे चारि चोत गोबरो दीतै आ दूधो दीतै। हाँ, आ बढ़िआँ जकाँ जे खैती दूध आ दही बना बना कऽ। आ ई धोथिया बकरी के कोनो पैसा के फायदा नहीं है। खाली जाइ है दौड़ दौड़ कऽ बतूलक, लेकिन ना बहाय है ना बियाय है। की भऽ गेलै से नहीं जाय, पता नहीं की करू की नहीं। मन के बात मने में रह जाय है आ कोनो बात पूरा नहीं होई है का। ओ दलवा कक्का, की है रे चूना लाल, की है? हैं? बकरी चरबै छियै, देखै नहीं छी? हौ दलवा कक्का हौ। अरे कुत्ता नहीं तो कथी ला हकमै छ, की बात है? हैं? हकमे, हकमे वाला बात क्या है कंता? हकम बने त की करबै? क्या कहा था? हकमे वाला बात है? दिल जा। भल दिन किया नहीं का तू बकली, चलबैत ले जेबा, बकली बहुबैत ले जेबा। अरे की कहै छ तू, बात हम नहीं बुझलियै, की बात हौ? तोला एको लती ख्याल आ चाहे हमर बहू कतऽ जाइया नहीं जाइया, एको बेर तू नजर टिकाबै छा? जा जा, अखने हमर बहू जे है अधन चढ़े ने छलै का, आ दालि फटकै छलै, तऽ कहलियै दालि भात बना कऽ राख, हम कोन बकरी खूटे से नहीं अबै छियौ। बाप के आलू आ दालि भात बनबै है। हाँ। बात कऽ लै छा। की भेलै से? तू अपने खोजने गोला छा कल खाना, आ तोल बहू खोजे है कन ठिकाना। ठिकाना? हाँ। है, ई कोन बात तू कहै छा रे? ई कोन बात करै छा? अले छा ई बात कहै छिया, तोहर बहू के देखलिया। हैं? झोला लाल छोला नहीं है। झोला छोला? हाँ, ओकरे मकई वाला खेती में झूना लाल एकदम पतिये ने आ कोई का नाम आज बियाह करब। आ तोल बहू तो एते तक कहलकै हाँ। कि चलू मंदिर में भाई के बियाह को ले छी। बाप रे बाप, उ त गांव के एक नंबर छट्टा छिनार उछौरा है का। हैं? आ हमरा बहू से कहै बियाह करबै? हाँ। देखियौ, देखियौ एहि धोथिया मौगी के केहन कुलक्षणी भऽ गेलै। आइ हमरा से की कमी भऽ गेलै जे हमरा छोड़ के भतरबा के पीछे लागल है का? हम तो जनैते देखलियै तनैते बाप बाप को के भागलू हन गिलो पर लुका। छोड़बै ने चुना लाल, ओकरा छाती के बाती तोड़ देबै हम। चल, चला। चल, चल, चला। की हाँ। सब बात तऽ भइए गेलक हँ। हाँ, से तऽ भऽ गेलै सब बात। आ घर जाउ अहाँ। हाँ। आ सबटा कपड़ा लत्ता सैत लेब, आ तब दुनू गोरा ओहे मंदिर पर, जे मंदिर पर कहले छली से मंदिर पर आब। अच्छा, हम तऽ बुझलियै? जेबै घर पर। हाँ। हमहूँ भाई के पाई कौड़ी लऽ लेबै बाबूजी से मांगि के। हाँ। कम से कम लऽ लेबै ने 5,000 रुपया। अच्छा। तब ने हेतै, ओना तऽ नहि हेतै। कहली कि हाँ। जाय के मन तऽ नहीं करैया, लेकिन की करू मजबूरी। ये ना, आवाज चुके चुके आवाज। कहली कि एक ये देखो। कहली कि एक बार ई गला मकई मिल। लऽ लिअ ने, हम चुम्मा हमरा दऽ दिअ, हम जाइ छी तऽ की? बाप रे बाप, कहीं के नहीं रहली हम, कहीं के नहीं रहली। मौगी हमर नाक कटा देलक, नाक कटा देलक। छाती पितला छे, आब कोनो काम नहीं हेतो, अब जल्दी छना पग पर पकड़ा जल्दी। कहली कि सुन ना, I love you. ये बेला दिया, निकल तू बाहर, निकल तू बाहर, पकड़, पकड़, पकड़। यस, यस। ए, चाचा। तू हमरे, हमरे, हमरे बहू के पीछे रे, हमरे बहू के पीछे रे। तू हमरा, ना। ए, चाचा, पहले बात सुन, पहले, पहले बात सुन। ए, कौन बात? कौन बात? कौन बात? पहले बात सुन। चला, बहुत अच्छी बात। माला, ए, तू हमरा बहू के पीछे, तू हमरा हमरा, हमरा, हमरा खुद ही बिगाड़ देलक। के? अरे के कन्या खुद हमरा बिगाड़ देलक। 3 महीना से चलत छै। के धोखिया? 3 महीना से चल रहल छै। 3 महीना से? हाँ। हमरा तोरा मन पूरा होइत छलौ। ओकरा हम की दे देने हबै तैयार सामान? भदरा के तू फंसा छै। अरे तोरी बेला दिया। में। कथी अहाँ पूर्ति करै छी? कथी पूर्ति करै छी? बता क्यों? ओ, त पूर्ति नहि करियो त्या दुआरे दोसरा मरवा तू खोइ छला नहि गे? हाय? ई गांव घर के सीन हमर के छाता छिना रही। क्या बात जे मामला में फंस पकड़ेले है पंचायती बैठले हन, हैं? दंड जुर्माना भेले हन का। आ तकर संगे तू लथर फुसर करै छा के बेला दिया। चला तू त तेल एकटा धुल जा। अब ए, से- जा रहल छी। साली के ई मकई लेके जा। हमरा जाइ छौ बाबू बाबू के हमरा कहले। बाबू के लेके जा रे। जाइ छौ बाबू के पैर कहले। पकड़े के हमरा बाबू के लेके जा। आ पंचायती तो बैठलौ हम पैर पकड़े आ दंड जुर्माना करबौ। पैर पकड़े एक कलम के लाता छला सबटा केस उलि गेलो कपाल पर। पूछत लेके जा, लेके जा, कलम छै। रे जे भेलै से गाड़ी अहिना बात हुआ चल जेबे लेकिन बियाह नहि होता होता भाग। उन्हें तो छुछुआत रह जेबे रे ताकि फुटौ ना। चला त खुद ने अपना छलम आबैया। आँय हो बहू के लगाम केना कोचल जाय उ त घोल वाला के सही हाथ बात में। कहै छै, सही बात कहै छै। बौआ की कहू, चूड़ी ने कहियो ला के दैया, साड़ी ने कहियो ला के ले दैया। जा। आ ई ककर वाला है? ई ई हमरा सब नहीं रह से मुई दैया। तै दुआरे दोसर मर्दबा तू खोज देली नहीं गे? की करू? आँय? की करू? मर्दबा खोते हो कारखाना, तू खोज ठेकाना। बाप रे बाप, सब शौक पर पानी फेंक देलक। चल चल आई घर, आई तोरा चार चोरी हम घर में बांध के तब पिटबौ हम, तब पिटबौ। लो जा, लो जा, लो जा। चल बेलटिया। हमहूँ जाइ छी बकली चलबै लए। देखलिए सब कराउ बाबू अपने सब देखलिए हमरा कनिया के छेचा बिछा। आइयो एहन औरत के होय के चाही बच्चा ला। बुझियो तऽ केहन कुकर्मी भऽ गेलै, केहन जे चरित्रहीन भऽ गेलै जे अपना सैं के छोड़ि कऽ आ दोसरा छड़ा मर्दबा के पीछे पड़ल रहै का। बुझियो ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहू केलक हन ओहन गलती अपने सब भूलि कऽ नहि करब।